अपने जे छै से एकटा बाल बच्चा बिना ओकरा हम कऽ देलियै या जल्दीसँ झाड़ू लगा लै छियै। बुढ़वा बुढ़िया अयतै तऽ हमरा पर खिसियेतै, नहि तऽ कहतै गे मौगी एखन तक भेलौ ने, क्या किच किच तऽ करते रहै छै दुनू टा मिल कऽ। तऽ जल्दी जल्दी करि लै छी, बाहर सोहारि लै छी, अयतै तऽ जेना से तेना से खाइ लए दए देबै। मिरचैया वाली। हँ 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 काकी, प्रणाम। हँ, नीक खेल निकालो की। हँ। हमरा बेटा के राति में भार एलै तऽ बेसी राति भऽ गेलै ने। हँ। हमर पुतहु एलै हन बिदागरी भऽ कऽ, तऽ लमका धान के चूड़ा जे छै से कहलियै की अच्छा। जे- रुकू ने, रुकू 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 काकी, रुकू, बैठू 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 बैठू। देखियौ। बैठू। कते नीक। हम कहै छियै कि अहिना जे छै से जेना अहाँ छियै तऽ अहिना हमरो पुतहु होय, जे अहिना केओ आबै तऽ बैसै लए दै। जानै छियै मिरचैया वाली, जहियासँ हमरा बेटाके नहि बियाह भेल रहै तऽ हम तऽ अहीँसँ आशाय जुड़ाइ छी ने। अहाँके तऽ हम बड्ड मानै छियै, अहाँके पता यऽ, अहूँ हमराके मानै छियै। की करबै, हम तऽ टोला पड़ोस जाइ नहि छियै बेसी, अहेँ आबै छियै तऽ गप बात करि लै छियै दुइटा। तऽ देखै नहि छियै ई लबका धानके चूड़ा? चूड़ा हमरा छै। पुतहु ओहिठामसँ अयलै तऽ कहलियै कि जे केना हमे खैबै, कुछो रहै छै तऽ एतेक अहाँ सब बाजि कऽ तऽ नहि हम खाइ छी ने। नहि नहि नहि, कुछो होइ छै तऽ दै छियै। हँ। अच्छा, वएह दै लए एलियै। हँ, दै लए भात एलियै हन। तऽ एहि लए कोनो जे कोनो थारी आर लाउ ने आ लिअ ने। आ देखै छियै पेठियो जाइ छै तऽ एगो झिल्लियो, एगो कचरियो अहाँ लए हम लऽ कऽ आबै छी। अच्छा काकी, हम आबै छी थारी लए हँ कऽ। हँ, लऽ कऽ आउ। किया तऽ आओर अङ्गना छै छिया दै लए तू या नहि। हम ई तऽ बैन की दै लए अयबै चूड़ा तोरा? तऽ ई हमरा किछु पता लागल जे तोरा कोखिमे छौ ओ, तऽ हम तुरत अखनी हम जी लऽ कऽ चाटि कऽ सुरकि कऽ चलि जाइत रहूँ। काकी। हँ हँ हँ। लिअ ने, हे ई थारी लए कऽ लिअ। कहै छी काकी, अहाँके पुतोह आर सब ठीक यऽ? हँ सर, कहलहुँ कि जे देखियौ ने कते नीक लगतै, कनि खा कऽ देखियौ अहाँ। बादमे खा लेबै। देखियौ, हँ, अहाँ तऽ हमर पुतहु छी। अहाँके कहियो हम जे छै से कहलहुँ हन जे हमर दियादनीके या पड़ोसिनके पुतहु छै? कनि खा कऽ देखियौ। ललसे लागल रहै छै हमरा लबका धान के नहि चूड़ा। तऽ रुकू रुकू रुकू, हम जे छै से अपना हाथसँ दै छी। देखियौ, भुस्सा छै फूकि कऽ। अहाँ खा कऽ देखियौ, देखियौ कतेक नीक अहाँके लागत। कहलहुँ ने, एहन चूड़ा तऽ अहाँके साउस पेठियो आ कतहुसँ आनिओ कऽ नहि देत। ललसे लागल रहि जाइ छै। भेलै भेलै, हम असगरे खेबै, एतने टा भऽ गेलै। ठीक छै, आब अहाँ जाइ। बाँटि देलियै? नहि नहि, आब जाइ छियै कनि ओ लाल काकी अङ्गना, आब हुनका जे छै से देबै। चूड़ा बड़ नीक लागै छै खायमे। काकी, अपन हमर कते ख्याल राखै छियै। कहलहुँ हमरा की? माय से बढ़ि कऽ छियै अहाँ। खाना आर भऽ गेल? खाना उना बनि गेल छै, झाड़ू लगबै रहियै, कहलियै कि जैतियै कनि कपड़ा उपड़ा धोतियै, बस कपड़े धोए लए बचल है। कहलहुँ कि जे हमरा से पूर्णिमा दिना से जयबै गंगा नहाय लए, तऽ चलबै? हँ, ई तऽ बहुत खुशीके बात छै। आँय? ठीक छै काकी, हम बतायब अहाँके। हँ, तऽ उएह ने कहलहुँ जे ठीके छै काकी, हम जेबै। काकी, आँय? हमर साड़ी नीक लागैया? मायके, हमरा तें ने हमरा छुअइएमे ततेक नीक लागल जे की कहूँ। अहाँके ई साड़ी पसन्द यऽ तऽ अहाँके हम दए देब। अच्छा, ई पहिले रेखाउ ने, तकर बाद आबू, तब हम जाइ छी। अच्छी आगे अचराके तऽ हम नीकसँ जे छै से, बाप रे बाप, एकरा पेटमे बच्चा रहए, बुझबे नहि केलक। हम तुरत अचरा द्वारा तुरत हम सुरकि लेलियै। कनि अहाँ कहलहुँ कि जाइ छियै, फेर आओर अङ्गना हमरा जाय पड़तै ने। ठीक छै काकी, ठीक हँ छै। आ कहलहुँ कि अहाँके साउस अगर नहि खैतै बैन तऽ नहि खैतै, अहाँ चुपेचाप आ कहबो ओकरा नहि। चूड़ा होइ छै, हमे खेबै फुला कऽ। हँ, तऽ कहबो नहि दाँत करबै छै। जे ओ ललमुनिया चाची आयल रहै बैन देलक, से नहि कहबै, चुपेचाप अहीं खा लेब। अबै छै। काकी, कतेक अथी रहै छै, आ जहन बड्ड पाछाँमे नहि ख्याल रहबै सेहो राखै रहै छियै छै। अहाँ। कनिया। हँ बाबूजी। खाना बनेलखिन? हँ, बनि गेलै। हम तऽ तखनीसँ कहै छियै, हमर बाबूजी कतऽ चलि गेलै, माय नहि एलै खाय लए? आ ई झगड़ुआ वाली कतऽ एलखिन हेँ? के दऽ के दऽ। ई ई तऽ बुढ़वा हमरा देख लेलकै, आब हम कोन उपाय करियै? अथी बेटा पुतोह के बेन दै लए एलै यऽ। बेन दै लए? कहलियनि की बेन भैया देलखिन हेँ? हँ। भैया, हँ। हमर बेटा के राति में भार एलै, हमर पुतोहु नहि लेहन बिदागरी कऽ कऽ। तऽ उएह कहलियै कि जे सबके देलियनि, कहलियनि कि जे कनि हिनको बयान दऽ आबियै। इएह ने होइ छै समाजमे। आइ हमर पुतोहु अयलै तऽ हम हिनका बान्हि देबै। कहियो जे छै से अगर हिनका अयतनि पुतोहु या कोनो कामे परोजन करथिन तऽ बयान तिहार अच्छा अच्छा एनाही अच्छा, सुनो। समाज। सुनो सुनो सुनो, झगड़ा हमरा कहैके मतलब तऽ हमरा रास्ता पेरा पूछि लेतथिन ने जे हमर बुढ़िया एलै कि नहि एलै, तखन अबितथिन एहिठाम। ई ई- ई हमरा समय रहै छै पूछैके केकरो, तऽ जे छै से जकरा जे दैके रहै छै तऽ केकरो अङ्गना घर जा कऽ जे छै से दऽ दै छै, आ कि जेते पूछै लए रास्ता पेरा। नहि नहि, ठीक छै, जर जनानी के इएह होइ छै। लेकिन एगो चीज, आइ से खबरदार, हमरा अंगना जखन अबियै तऽ हमरा कहि दियै, या हमर बुढ़िया रहै तखने अबियै, बुझलखिन ने? बाबूजी, एना किया बजै छियै काकी के? ई बेचारी तऽ बयान नहि अरे तू नहि ने बुझबह कनिया, तू सुधा बुधा लोक हमहूँ खाली हमरा पचि जाय। तोर आ बयान पड़ोस हमर में की नहि होइ छै, वापस नहि होइ छै ले। तहन सुनथिन ने भैया? की? तऽ बयान नहि लेथिन बयान? नहि लेथिन, हम नहि लेबेन। ओ बेन अपन लेने जाउ। एतऽ केओ खेनहारे नहि छै तऽ बेन के खेतै? हम बेन तिहार खाइ छी? रे एहन हम जे छै से आइ तऽ जे छै से हमरा ललमुनिया सब हकल डाइन सब कोइ हाथ मिलेबे नहि केलकै, ई मिलबे आ चललै हन। हम तब दऽ देलियै बहन, अपन जे हमर काम रहै से तऽ पूरा कऽ लेलियै। कनिया, हाँ। देखियौ केना अहाँके ससुर कहिया एबै कहू। एनामे केकरा के अङ्गना घर जेतै? हम कथी लए आयब? तऽ नहि लेथिन ने बयान तऽ हम जाइ छी। हाँ, ठीक छै। अरे हमर सुनू, हमर सुनू। ए काल्हि जे रहै ने से सूरजबा बेटाके मोन खराब भेलै। आब कोनो डॉक्टर नहि बचेलकै ओकर बाप नहि। सौंसे कन्ना फुसी होइ छै एकरा बारेमे, ई अक्कल छै, अक्कल छै। हगे माय। कोइ के खा जेतौ तो। हे बाबूजी, एना किया बजै छियै? एते दिन से हमरा लए आबै छै, बात विचार करै छै, आइ तक तऽ कहियो हमरा माथो ने दुखैलै। सुधरी, तू की जाने गेलह केना होइ छै? मिरचैया वाली। एगो सुइया मारि आरो जे देतौ। कथी अथी पर छै, ससुर के बात नहि करब, एना के साउस के कहबै, बयान जे देलहुँ हन से चुपे चाप खा ले। ओहिना बुढ़बा बुढ़िया करैत रहतै। हम जे देलहुँ हन बहिना के चूड़ा से चोरा कऽ खा लेम, बुढ़बा बुढ़िया के पतो नहि चले। ठीके छै काकी, हम चोरा आ देखऽ नहि देब ओहिना। आ जखन के नहि रहत ने तऽ हम जाइ छी। हे, ठीक छै। करिया सुना, हे सुना तऽ तू बेन लेलहक आ तहन तू हमरा से झूठ बजै छहक? कहाँ कहाँ लेलियै? अखन बाबू कना फुसी की केलहक? हमर काम नहि छै? भैया, बहिन छै। ई की बाजि रहल छथिन? एखन तऽ हमरा हाथे में छै, ई कहाँ लेलखिन हन? हे। हम आगे एलियै नहि, पीछे से एलखिन। अरे झूठ कथी बजै छथि? हिनकर तऽ काज छियै रो ककरो कोइ खेनाइ, ककरो बच्चा के मारनाइ। केहन हाँ? बात बाजि रहल लेकिन छथिन? हम ई चले वाला गप नहि छै। गे दाय के दाय, हम केकरा जे छै से की कऽ केकरा देलियै हन? सौंसे हम सोना डाइन छै छियै। हिनकर बात। हमरा पुतोह के अगर भैया, किछो ई भेलै बात नहि बाजथिन। आ ई बात ई बाजि रहल छथिन, काल्हि कोइ बाजतै? आँय, कोइ सर बाजतै? समाज सर कुटुम्ब सब अरे फेर सौंसे हिनका बारे में बजै छै। हमरा पुतोह के जे काल्हि किछु भेलै तऽ तहन हम धाम धामिन मंगा के हिनका साँति देबनि, बुझलखिन ने? ताहि दुआरे अपन जे छै मंतर मंतर से वापस नेने जाउथ, अखने नेने जाउ। भैया, ई सब नहि तू सुना, काल्हि से कोनो मतलब नहि रखिया हिनका से, बुझला ने? सावधान रहिया। सावधान कथी बाबूजी? इंसान इंसान लग नहि पड़तै गप नहि हम करतै। जाइ छियनि। हे सुन, और एतऽ एतऽ पहिने आबत। हे तू जे छै बहन नेने आबत। बेन कहाँ छै? और बे फेर झूठ बजै छ। सबटा बात सुनि लेलियै हँ, तोहर झूठ बजै छ। बेन दह घुरे लग। भैया, हिनका हम भावो लगबनि, एना नहि करैके चाही। कहियो तक नहि आइ तक दीदी बाजल हेतनि। कहियो आ तक लेकिन नहि एना बाजल जे छै से हे, पहिले बेन ला लो। बिना बेन लेने नहि छै। बेन दऽ धर। हे, थारियो उमरे राखब। ओ तऽ काल्हि के डेट में अगर जे छै से इहो किछो जेथिन दैला ने तऽ हमहूँ जे छै से नहि लेबनि, अहिना जे छै ठीक से छै पूरा ले लिहे, तो बात अलग छै, लेकिन ई बात नहि छै। दस काल्हि से आदमी, अबिहे तऽ दस बिना हमरा आदमी। कहने नहि अबिहे। ठीक छै। आ बिना हमरा बुढ़िया कहने नहि अबिहथिन। ई सुधा बुधा किछु नहि बुझै छै। हमरा घर दुआर नहि, हमरा नहि जे छै से बाल बच्चा, हमरा कथी नहि रे ससुरे, हमरा सब भरपूर यऽ। अरे हम कहाँ कहै छियनि हिनका नहि छियनि, गोर लगै छियनि हिनका नहि, घर हमरा दुआरि किया गोर लागै के। छै? इहो हमरा घर दुआरि के गोर लागलो छै सर। आइ एना नहि छै।